सुनै छी? हँ। आ लिअ कनि आब। कथी लियौ? हमर हाथ लागल यऽ, काम करै छी। आ ये काम बादमे करैत रहब ने। हैं, धिया पुता कनै छै। आब हम कनि जाइ छी कनि गाँवमे कनि। हँ, तऽ गाँवमे जाइ छियै तऽ एकरो नेने जाइयौ। ये गाँवमे केना लऽ कऽ जइयै अखन छोट बच्चाके? नेने जाइयौ तऽ की भऽ जायत? हमरा हम तऽ एकरा जहिये जन्म देलियै तहिये हमरा बुझि गेलियै कोन हम अलछ कापर के कोन के जन्म देलहुँ से नहि। ऐसे ख्याल अयतै ने हमरा तखन नीक रहितै। बेटिए छै तऽ की भऽ गेलै ये? हैं, आइ काल्हि बेटा बेटीमे कोनो अन्तर हँ नहि तऽ होइ बेटी छै। अहाँके तारि नहि देत, बुझलहुँ ने? हँ ये, बेटिए तारै छै, बुझलियै? आइ काल्हि जे बेटा जे कुकर्म करै छै ने। कतेक कबुला पाती कतेक भगवानके केलियै जे हे भगवान, एगो बेटा दिअ। भगवानोके पता नहि की अथी भेल छै जे हमरा ई कपारमे साटि देलै। ये अखने फालतूके से हमरा बात जे टेंशन बजै अथी छी अहाँ, कथी छै? अहूँ तऽ बेटिए छी ककरो, अहूँ तऽ ककरो बहिने छियै। हैं, बहिने छियै ताहिसँ की? एगो पहिल बच्चा होइता तऽ बेटा होइता तऽ से नहि कि बेटी हमरा भऽ कऽ हमरा अथी और भऽ गेल। बढ़िया बात ने, पहिल जे और की संतान बढ़िया भेलै ओ बात? लक्ष्मी भेलै। हँ, और की बढ़िया बुझलियै? बात जे अपने से सोचैत रहब? हँ, हमरा सोहाय नहि हमरा तऽ मोन पर जखन हम खुआ दियै। है, ठीक छै ने? पागल छी अहाँ ये? उसके पागल दवाइ छी खुआ अहाँ? दियै एकरा। हैं? फालतू के पागल ड्रामा तऽ अहाँ छी। ई जे ठीक गलत छै ने? पागल अहाँ छी। अहाँ जतेक भरि दिन बेटी रानी बेटी रानी करैत रहै छी ने, तऽ तारि नहि देत। हे हँ यै। घुरियो के नहि आयत। बियाह देबै कतौ आ घुरियो के नहि आयत, घुरकियो नहि मारत। ठीक छै ने? आ बेटा जो रहितै तऽ पूरा जिंदगी सेबने रहितै। बाप रो बाप, बुझलहुँ? बाप रो बाप, ये गंदा सोच जे रखने छी दिमाग में से एकरा निकालि लिअ। कोनो बुझलियै? गंदा सोच आइ काल्हि नहि यऽ। देखै नहि छियै, देखै नहि हँ, छियै तऽ अहाँके सब बेटिए करै छै। हँ, तऽ अहाँके दिमागमे यऽ ने नीक सोच तऽ बेटा नन्दी जाउ, बेटीमे बेटाके मौगी सब बेटीके अन्तर माथा पर राखै। बैसा लिअ आ तखन गाँवमे लोक सबके कहियौ गो जे हौ, हमरा बेटी छै, बेटी छै, हमरा नहि चाही एहन बेटी, हमरा तऽ नहि हैत एकर अथी किछु कयल। हँ, तऽ ओध बात कऽ देब हम, ओध बात कऽ देब। हमरा बुझलहुँ? तऽ हेबे नहि हैं? करै छै, ओध बात करी चाहे बेटा किछो बेटीमे करी। मौगिया अन्तर राखै छै। हैं, तऽ राखब नहि लाज अन्तर? नहि लगैया? हैं, लाज नहि लगैया? हमरा नहि कोनो लाज लागैया। चुपचाप हम तऽ लियौ। बुझलियै, जहिया हमरा जन्मल तहिया बुझलियै जे हमरा किछु नहि। है, ईट खा थेथर पेट छियै भऽ अहाँ जायत। ये, हमरा थेथर से नहि छियै। ताक ताक। हैं? ठीक छै ने? हमरा से नहि ताक, अपन ये, काटो अपन। अहाँके संतान ये, ये कोख से जन्म देने छियै, कनिको मोह दया नहि एनाहिते अबैया? लोक कोख हैं? से जन्म दै छै, लेकिन एहन बच्चा जे जन्म दै छै ने, तकरा पर कोनो दया धर्म नहि। बाप रो बाप, बाप रो बाप, ये खड़ा हो, खड़ा हो। की खड़ा है से कहू ने, की खड़ा है? हाँ? पढ़ा देलकै दिमाग में भुस्सा ये घुसल। हमरा नहीं ये भुस्सा घुसल, अहाँके दिमाग में भुस्सा घुसल। हमरा ये ठीक छै ने? हैं? अहाँके घुसल ये। सर समाज के पता करियौ ग, हैं, पता करियौ। हैं, माय बाप नहि किछु समझाबैया? हैं, आ कहि देलहुँ, हमरा माय बाप पर ने बार बार नहि गेल गेल करू। नहि जाल हाँ? करू, नहि जाल हाँ? करू। हैं, जहन अहाँ संतान के नहि बुझै छियै, जहन अहाँ अपना बेटी के नहि बुझै संतान छियै। के बुझतियै तखन, जखन हमरा बेटा होतै तखन। हमरो बड्ड रहै शौक, हम बड़ कबुला पाती केने रहियै, आँचर भीख मांगने रहियै जे भगवान हमरा एगो बेटा दिअ। हम किया ने गेलियै जे ई हमरा कपारमे सटि जाय जड़लाही पजरलाही। ये आइ काल्हि तऽ बेटी जे छै मंगलोसँ नहि भेटै छै, बुझलियै? कतेक कोबला करै छी आरो। हँ, तऽ अहाँके भेटल ने, अहाँके तऽ भेट गेल बगैर मंगले। हँ, हम मंगलियै तऽ हमरा छलै ने भगवानके, अहाँके भेट गेल तऽ अहाँ जाउ अपना माथ पर बैसा कऽ घूमू कऽ। ये नसीब वाला के घर में जे छै ने लक्ष्मी पैदा होइ छै, बुझलियै? हैं? अहाँ बड़ नसीब वाला छी। हमहूँ सोचने रहौं जे हमरो बेटा है, काल्हिखुना ओकर बियाह करितहुँ, हमरो लोक दान दहेज दैते। आ देख। हँ, आ ई बेटीके लऽ कऽ की एकरा हम दियौ दहेज? हँ, पागल एकरा औरत हम नहीं पढ़ाबी तऽ, हैं? लिखाबी, बियाह दान करी? हँ। हँ। अपना आपके हम बेच देबै, बुझलिही? हैं? हँ, तऽ बेच दिन गो मनसा तू, ठीक छै ने? लेकिन हमरा एकरासँ कोनो अथी नहि यऽ, हमरा ई नहि सोहाइ यऽ, एक रत्ती फुटकी नजर नहि सोहाइ यऽ हमरा तऽ नहि हैत। ठीक छै ने? निर्लज हँ? छी ये, तू पागल निर्लज छी। छह, तू हँ, पागल हम छह। पागल छियै भऽ गेल, हँ? बुझले? हम ई पागल जन्मै छियै लए भऽ गेल। जन्मल हमरा दुनू प्राणीके हमरा पहिले अथी करैया। देख, हँ? हमरा जे कहऽ के छौ से कहि दे, बुझले ने? आ लेकिन एकरा जे कहली ने तऽ ओध बात करऽ हँ, तऽ एकरा ओध नहि बात चाहबै करऽ। तू नहि जो जात जाइ छै। तू चलि जो, तू नैहर में चलि जो। नहि, नहि बुझले? जेबो हैं? नैहर, नहि जेबो। तऽ तोरा कथी लए बेटी के छी? मारबो आ तोरा मारबो। हमरा बेटी के ठीक छै ने? मारबी? हँ। तोरा ओहि दिन सूरज जेबो, हँ, खा जेबो ओहि सुरैक दिन। जेबो। बुझले? जहि जाहि दिन पता चललो ने तू एकरा जे छै आँखो देखबै छी तऽ आँखि निकालि लेबो। हँ, आँखि निकालै छी तहन कर, हम कथी के धरबो? हमरा से नहि हैत। ठीक छै ने? बेटा हँ, बेटी में हँ, अंतर बेटा राखै छै। बेटी, हँ, गे बेटा। भगवानो तोरा माफ नहि तोरा नहि करतौ, करथुन। बुझले? तोरा बेटी के नहि माफ करथुन। हँ, ठीक छै ने? हमरा बेटी के- एकरा नहि करथिन हँ। भगवान माफ। हँ, ठीक छै ने? नहि करथिन। ठीक छै मगिया, हम तऽ जा रहल छी लऽ कऽ। तोरा जे छै ने नीक नहि नीक नहि। फेर भऽ गेलो। एकटा बात बताबऽ तऽ, हैं? बेटी छै तऽ की भऽ गेलै हौ? हैं, ई जे मौगिया जे छै अपन संतान के देखऽ नहि चाहै छै, हैं? ई हरदम आइ काल्हि इएह बेटा बात। बेटी में की अंतर छै हौ? हैं? हम तू बुझै छियै ओकरा दिमाग में घुसे है जे आइए हम समझेलियै हँ। हँ तऽ नहि घुसै छै ने तऽ डॉक्टर के पास मे लऽ जेबै आ दिमाग मे जो नस जे छै ढीला भेल हेतै ने ओकरा कसबा देबै। भेलै की आइयो फेर कोनो ड्रामा केलको हँ? रोज के रोज ड्रामा करै छै, हैं? कखनो जे छै एकरा देखऽ नहि चाहै छै। कर ड्रामा। हैं? कहै छै जे कते हम समझबियै, कते समझबियै, लोक तक दोसर बच्चा के अपन बच्चा कहै, अपन बच्चा के ई नकारे है, केहन भऽ गेलै? ई पागल छै। और इहो तऽ ककरो बेटिए छै, हैं? एकरो माय बाप जे छै जहर माहौर खिला के मारि दैते, हैं? अब की एकरा ईर चीर है या कथी के टेंशन है, हमरा बुझे नहीं आबैया। अरे कहाँ सुनै गेलियै? छियै? देखियौ कोन अछि छै बच्चा। हाँ तऽ कानै छै हम की करियै? हाँ बोली टेढ़। हे हर भऽ जेतै ई, हैं? अरे कनिया इधर सुनू, सुनू पहिले। हाँ की कहै छथि? सुनू सुनू। बच्चो जे छै एकरा लग में नहि जाइ छै। की? बुझै छै हमर माय कसै नहि भऽ गेल। कोनो दोसर के बच्चा है, हैं? जकरा लुलु थुथु केने रहै छियै, लुलु थुथु हैं? हम नहि केने रहै छियै, ठीक छै ने? जहिया से ई हमरा जनमल ने धोछी, तहिया से हमरा खा गेल। देखै छह? ई धोछी निराशी ओध हमरा बात खा कोना गेल। खाय है ककरा के जन्म लैते के मरि जाय के माय। हाँ, तऽ ऐसे नीक खा जैते ने, मरि मरि जेतौ ने जन्म लैते, मरि जो, तखने सही मरि जो, रहितै। मरि जो। छै ने, तखने सही रहितै। ये, हम एकरा नहि अथी आज करबै, काल्हि ठीक में छै बाल ने? बच्चा में अंतर है बेटा बेटी में। किया ने हमरा आरके जमाना में छलै लोक सोहरिये घर में मारि दै बेटी। बेटा होइ छै जे माय बाप के क्रिया कर्म करै छै, हँ, आगि दै तऽ छै, की इएह हँ, बेटिये आ पर बेटी संतोष एहन मानै छै होइ कि छै। अभी और हँ। हेतै, और हेतै, ये एनाहिते होइ है। और हेतै जहिया हेतै तहिया हेतै, लेकिन हमहूँ बड़ा आशसँ भगवानसँ मांगने रहियै बेटा, बता। हँ, आ हमरा भगवान ई साटि देलथि, हम नहि एकरा अथी करबै। अहाँ तऽ ककरो बेटिये छियै। छियै कि छलियै नहि? तऽ एहिसँ की? आँय? बेटिये आ लोक छलियै बेटी के जे जन्मा के मारिये मारिये देतै तऽ जमाना चलतै? अरे जमाना मनसा के हम कहने रहियै जे पहिले चलल चाहे शंकर ई कर ओ कर, आ से नहि गेली मनसा। हँ, की की भऽ गेलै? बुझियौ घर में लक्ष्मी एलै हन। लक्ष्मी एलै तऽ जाओ अड़हुल के फूल तोड़ब, फूल एखन पूजियौ दुनू बाप बेटा। मतलब हमर बात के तऽ कनको वैल्यू नहि छै। हमरा बाते नहि मानै छै। बाते नहि कते मानै समझाबू, छै। कते समझाबू ये। जहिया से जनमल है तहिया से घर में हर घड़ी बिलौनी पैस गेल हँ, कई खटखट कई खटखट हँ, होते रहै मोनक घर। बदमाशी, मोनक बदमाशी है कि घर में बिलटैनी भऽ गेलै। चलिए केना समझाबू, तंग आबि गेलै। गाँवो समाज में लोक कहै कि केना करे है, बता बता। हम तऽ कहै छियै मुस के दादा आनि कऽ खुआ दै ले मनसा के। है, सही अहाँ मनसा नहि अहाँ खाली मुश्किल भाई। तू खा लेना गे, हैं? तू खा लेना, हैं? अपना बता, संतान बोली- के बारे में बोली- एहन बात बजै छी, कपार फोड़ देबो हम, बुझले ने? कपार फोड़ देबो हम तोर। झगड़ा लगा जहिया ई हुआ हमरा प्यार लग अकेला रहतै तहिया के हम देखा दै छी। दही घड़ी तऽ बुझियौ घर में आगि लगा दे, घर में एकर आगि लगा जिंदा देब। जरा दे। एकर रांची में दब हमरा अगर बुझले? पोता पागल जिस भऽ तरह गेलै। से लऽ जाउ ने, हम किया लऽ किया ने पकड़थुन ने, लथुन। तू चल जो, तू नैहरे में रही, मर ए, जइहे। एकरा माय बाप के बोला के समझा। मर जइहे। हम जाइ छी दिमाग जे नैहर। कचरा घुस गेलै हँ, ने। कान कान के देखाबै छै। चलिए नहीं समझब तऽ हमरा जाइतो देरी नहीं होता अहाँके नैहरा। हँ, चलिए कोनो बात नहि। हुआं जाके ड्रामा हम अपने ठानि चलि देब। जायब। हम ठानि देब अपने हम चलि ड्रामा। जायब। बड धमकी।